आगे माय हरदी हरदिया दुब पातर ना। आगे माय हरदी हरदिया दुब पातर ना। आगे माय हरदी हरदिया दुब पातर ना। आगे माय कौने बाबा हरदी चढ़ावल ना। आगे माय कौने बाबा हरदी चढ़ावल ना। चूनालाल जी, चूनालाल जी हैं? चूनालाल जी कहाँ हैं? जल्दी बुलाइए उनको, जल्दी बुलाइए। अरे जल्दी बुलाइए। समधी जी एकाएक फोनो तिहार नहि केलखिन, किया एलखिन, की बात भेलै? एम्हरे आउ ने, एम्हरे आउ ने। अथी केम्हरे आओ? कहा, नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार। ई हमर साढ़ू भेलखिन, हे, चौकापुर वाला। देखो चुनारा जी। समधी जी। हाँ। नहि एखन फोन तिहार के लिए अहाँके तऽ अबैया छलै, शाममे बराती लऽ कऽ साथे अयतियै। एकाएक की बात छै, कन किया एलियै? यौ सरकार, आब जे है कोनो बराती सामने नहि आबै वाला छै एतऽ। कोनो बराती बुझलहुँ? नहि सामने आबै वाला छै। हाँ, वएह बात कहले हम आपके अहाँके पास में एलहुँ हँ। ई की बाजि रहल छथिन? आँय, बारात एते रातिमे और समधि एलखिन आर कहै छथिन कोनो बारात नहि आबै वाला छै। आखिर की सुनि रहल छी? की कहलियै सरकार, ई बात कान खोल के सुन लिया। आब अहाँके जे है कोई बाराती हमरा दरवाजा से न दरवाजा पर से न नहीं आवे वाला है। नहीं आबै वाला छै। हाँ। हे हे हे, देखियौ सरकार, ई सब मजाक हमरा लग नहि करू। देखू हमरा लग ई सब मजाक नहि नीक लागैया, हमरा नहि नीक लागैया ई मजाक। यौ सरकार, मजाक नहि कऽ रहल छी हम, ओ रिश्ता ठोकरा रहल छी जे अहाँके हम कहि देने रही, बुझली? खालिया गे माय, गे माय, कहै छै रिश्ता ठोकरा रहल छी। ई की बाजि रहल ई की छी? भेलै माँ? की जाने गेलियै कनिया, आब हमरा जाय दिअ, हम की आब लाज शरम करब। खालिया खालिया सरकार, रिश्ता रिश्ता ठोकाबै वाला बात गोर लागै बाजू। छै समझी, गोर लागै छै। ई की हम सुनि रहल छी? यौ सरकार, आब किछु नहि हुए वाला है। उ तऽ अहाँ के बाते बात पर हम जे 5 लाख रुपया में जे है हम अपना बेटा के रिश्ता तय कऽ देने रही, हम्म? लेकिन अखन हमरा घर पर जे है खुद लक्ष्मी चलि कऽ 12 लाख रुपया दिए लायल हैं, 12 लाख रुपया। देखू सर, बुझलियै? जे सकरता भेलै एहि गरीब आदमी के से तऽ देलहुँ अहाँके। समधी एहन बात कहि रहल छथिन? एक दू कट्ठा गरीब के- घेरारी बेच कऽ तकर बाद ओते 5 लाख रुपया हाँ, सही कहै छै, एक गरीब पूर्ति के- केलहुँ, तकर बाद एहन बात बाजै यौ छी। सरकार, मजबूरी आइ काल्हि के युग में लोग घाटा में विवाह शादी नहीं करे छै, जत्ता फायदा होय तत्ते करे है, बुझली? ताहि दुआरे हमरा 12 लाख रुपया हमरा बेटा के विवाह में दहेज दऽ रहल एना हन। नहि करियौ, हम अपन हमरा बेटा के के बियाह साथ ओतै करब। बुझलियै? एना केना भऽ जेतै? नहि हैत, एना केना भऽ जेतै? बाबूजी, अहाँ जे कहै छियै हम अपना बेटा के दोसर ठाम करब बियाह, बुझलियै? उएह टाइम में हमरा कहितहुँ, हम नहि, हमरा नहि पसंद यऽ। अथी धोखा वाला काम जे करै छी। ई की भऽ रहल छै, की भऽ रहल छै? सबके सब परेशान छै, सबके सब परेशान छै। समझी, हिनका हम आँचल अहाँ उएह फैला दिन कऽ हमरा कहि देने रही कि हिनका हम अपना से बेटी भीख के और मांगै कतऽ छियै। लड़का खोजबै। जे हमर बेटी के और ई अपन बेटा के रिश्ता जे छै से डोरी बंधन लगा देती, एहन बात नहि अरे करथिन, आब एक गरीब- नाटक फाटक करे से कोनो अहाँके अथी नहि फरक नहि पड़त हमरा, बुझली? जे बात कहि देलहुँ ओहि बात के यहाँ बरमा के लकीर बुझियौ, बुझली? हम अपना बेटा के बियाह दोसरा जगह करब जहाँ 12 लाख रुपया दऽ रहलै हन दहेज, आ ई रिश्ता हम ठोकरा रहल छी। तू की कर जा जा बाबू, नहि, जा नहि, हम कतहु कन्या, हेने सुनू, नहि। हेने सुनू। हम नहि जेबै कतहु, कतहु कहि रहल जाओ, छथिन। करा, करा। दाइ तू चल जो। दाइ, चल, अंदर अंदर चलू, लऽ कऽ जाओ। अंदर जो, बाबू नहि। अरे जो ने, बेट, जो। बाबू नहि, हम जेबै। अरे नहीं कुछ भेलै, कुछ नहीं भेलै, सुनो ना कतिया लऽ कऽ जाओ ना, एकरा घर में लऽ कऽ जाओ। देखू महाराज जी, समझी, एक पैसा बेटी के लिअ। मजबूरी 5 समझी। लाख रुपया जे एडवांस अहाँ देने रहियै से पैसा वापस कऽ ले एलहुँ हन। देखू सरकार, जीजाजी के समझाइयो ने। पाइ लऽ कऽ हम की करबै? बर्बाद भऽ जेतै सब चीज, एते अगर एना जे करबै हे, तैं अपना बेटा को हम गरीब के घर में बांध दे। आय जे लिखा था नसीब में से हो गया। मेरा औकात क्या है? हैं? मेरा जमीन जथा हैं? बड़का हवेली है, पसला मकान है, आ आपके बेटी जाएगा तो 5 लाख रुपया में हैं? नहीं नहीं नहीं, आप कर लीजिए, जे गरीब थे ते आप जे गरीब आदमी सकले से देखिए, 12 लाख रुपया बिना मांगे हमको दे रहा है वो लड़का वाला, मुझे की नहीं। दहेजिया के कई साना, दहेजिया के कई साना चलनिया हो रामा, बेटी को न बनाते दुल्हनिया हो रामा, बेटी को न बनाते दुल्हनिया हो रामा। ये गरीब के बेटी को ना दुल्हन बन सकती जब वही तरह के गरीब बात के रखो। मजबूरी समझथिन। देखिए, अब ये आपका समस्या है, आपका बेटी कैसे दुल्हन बनेगी या कैसे नहीं बनेगी, ये हमको टेंशन मत दीजिए। हमको जो बात कहना सा कह दिए। 5 लाख रुपए एडवांस दिए थे, आपको वापस कर रहे हैं। एना नहीं कर, एना नहीं कर। अरे हट, बहुत ना करो। बाबू, बाबू, तू केकर पैर पकड़ रहल छा? आय, ओ इंसान के जे के अपन धन दौलत के अथी में घमंड में चूर छै। आय, अपन अमीरी के घमंड में चूर छै, तेकर पैर पकड़ रहल छै तू? तखन से कहि रहल है ना। बेटी, चुप रह। कहि रहल है ना कि गरीब के बेटी से हम रिश्ता नहीं करबे, नहीं करबे, नहीं करबे। बहुते सुन लिए हिनकर, बहुते सुन लिए, लेकिन अब हाँ कान खोल के सुन लिया, सुन लिया कान खोल के। अरे, अहाँ की ठुकरा रिश्ता के? रिश्ता के तो हम ठुकरा रहल छियै। अहाँ के बेटा से हम नहीं शादी करब। अहाँ की ठुकरा? ए, झिमकी मत डराइए हमको, झिमकी मत डराइए। अरे जाओ जाओ, अपन घमंड ना अपने पास रखो। कथी के घमंड है? बेटी, धन के, दौलत के नाम के। बात ई नामे कोन काम के? ई धन कोन काम के? दाय दाय बोलू ना। अते धन दौलत भेला के बाद भी दूसरा के सामने भीख मांग रहल छियै, भीख मांग रहल छियै। अपन बेटा के नाम लऽ कऽ, बेटा के नाम लऽ कऽ भीख मांग रहल छी। वो इंसान के घर में हम की शादी कऽ के जाओ? सुना ना जी, अपने बेटी को समझा लीजिए, नहीं तो बात बहुत आगे बढ़ कथी जाएगा। समझाता है? एकदम कथी सही बात बात आगा अपन बढ़ता है? बेटी कही, सही बात कहैया। अरे बड़ा कहे चलिए से 12 लाख रुपया हमरा दूसरा जगह दऽ रहल यऽ। आय। यो यो, अगर ज्ञान हैत ना तऽ अखन तो ज्ञान सीखू। हे? नहीं तो आप हमको ज्ञान सिखाइएगा? आय? खबरदार। रहिए। क्या है औकात आपका? बहुत गिर लो। समझी ये गरीब टूटा फूटा झोपड़ी में रहने वाला, टाटी फलक में रहने वाला हमसे ना नजर भी लगा बात गरीब करेगा? जरूर छलिए। झोपड़ियों में रहे वाला है, लेकिन दूसर के सामने जाकर हाथ एक नहीं सौ फैलाएंगे। बीघा का मालिक है हम। वैसे ही बिल्डिंग हमारा जो है 5 साल 10 साल है। भले लेकिन एक सरकार सौ हम बीघा छै। नीमक के रोटी खाइ लेकिन छी, हिनका पास इज्जत नहीं छै। लेकिन दोसर के ओतऽ जाकर ने हम झोली फैलाबै छियै कि हमरा 10 5 रुपया दऽ दिया। आइ तारीख नहि ककरो दरवाजा पर भले भीख गरीब मांगे छै, जाइ छै। लेकिन बाल बच्चा के सबटा जे छै से इज्जत से छियै और संस्कार भी जे छै से इज्जतदार से छियै। आ यहाँ के नीक दै सामने हमर बेटी कते ज्ञान वाला बात कहै आ ये तैयो अहाँके बेटी ज्ञान नहीं यऽ। संभलता है ना तो जा करके हाथ पर बेच दीजिए। खबरदार। बुझे कि नहीं? अरे, जिंदगी भर कुमारी रह जेबै, चुल्लू भर पानी में जाकर डूब के मर जेबै, लेकिन एहन हैवान के घर में नहीं जेबै हम कहियो नहीं। राक्षस छी, राक्षस अहाँ। कौन ले जा रहा है? कौन ले जा रहा है? अरे, हम मना करै छी, हम ठुकराबै छी रिश्ता के, लेकिन जिंदगी भर हम कुमारी रह जेबै अपन बाप के दिहार पर, एहन इंसान हैवान के घर में नहीं जेबै हम, नहीं जेबै पुतोह बन का, जो कि राक्षस है, राक्षस। और की लागल अहाँके? की लागल? की लागल? बेबस कर देबै? ए, हट गरीब कर आइए। इंसान हट के कर बेबस आइए कर यार, देबै? हट कर आइए। कल हट कराओ। अरे, हमर मां बस चले ना तो जुत्ती लगा, जुत्तिया दबा के, जुत्ती लगा। ए, देखिए देखिए। ओना तो बिहार में, बिहार में दहेज प्रथा बंद छै, फिर भी हमर बाबूजी अहाँ के 5 लाख रुपया देला। दाय। आ तैयो हमर बाबू के ब्लैकमेल, ब्लैकमेल। अरे जाओ, जाओ वाला साहब, जाओ। नहीं तो जी, अपने पुलिस का फोन सुना करो, जी, ये क्या हम देख रहे भीतर हैं? में ठीक है, निकाल दो हमरा। आपकी बेटी हमको मारेगा? हैं? हमको मारेगी? जे भेले से भेले, जल्दी सनाता से निकल जाओ। अरे, निकलो ना। निकल जाओ। ए, छोड़ेंगे ना हम, छोड़ेंगे नहीं। अभी बांध के पीटेंगे। बात हमर सुन लो, अगर प्यार से नहीं माने तो पुलिस का अखन फोन करबे। आ नहीं तीन छोड़ के भीतर में डबल तो फेर कथी ला? बस ओहो वएह। दहेज के जुर्म में, दहेज लेके। अरे बा वएह होतै तभी जाकर ये जे छै लड़की से क्या बोल हिनके रही दहेज है? लगा ये लड़की क्या बोल रही है? ऐं? सही में जो है अपना बिहार में दहेज प्रथा बंद है। अगर ये पोल खोल दिया और पुलिस वाले को कह दिया तो हमको 300 के भीतर में ढुका देगा। ऐसे बढ़िया है कि यहाँ से जान अरे बचा के मुंह भाग पीछे ले कैसे बेटा। निकलो आता सा भाग निकलो। हम ये कहीं करे तो दहेज ले ला यार, चल बेटी तू ई की बाबू तू करी? घबरा नहीं, चिंता नहीं कर। अरे जिंदगी भर हम कुमार रह जाबे, बाप के देह निप करे जाबे, लेकिन यहन हैवान के घर में पुतोह बनकर जिंदगी बन जाबे हम। बेटी जे एक दहेज के कारण, पैसा के कारण ई रिश्ता ठुकरा दल के कथी है। तू ई की कही? बेटी अते बोझ भ गेलै तोरा खातिर, हम अते बोझ भ गेलै तोरा खातिर। नहीं तो दाई। कहना अगर बोझ भ गेलै तो चल कतो पकड़ में धकेल के हमरा मार दा, नहीं तो ई धार की लग के बाजै खिया दा। छै, ई की बाजै छै? देख, कखनो माय बाप के लिए बाल बच्चा बच्चे रहे, लेकिन दुनिया वाला के नजर में सियान भ जाए। लेकिन बेटी की करबी? हम सोचे नहीं छलिए जे तू एहन बात करबी और एहन जे छै से तू जवाब देबी, लेकिन तोरा एक ने एक मजबूर दिन भऽ तऽ गेलियै तोरा हम। बियाह करिए के चल। माय हमर ननद ठीक एहिके केलकै कारण हम- अपन जीवन बाबू अपने आप सुधार लेलकै। की हम की बियाह करिए के छलै वही घर में जैती ताकि दहेज के कारण हमरा बेरी बेरी टॉर्चर करते, बेरी बेरी मारते पीटते। अब यहाँ में आबि के कहीं मरि हट जेबो हम, तब तब कोन बेटी लेबा आ केकर बियाह करबा? ठीके कहै छनि बाबूजी, हिनकर आँखि खोलि देलकनि दाइ अपन। ठीक छै बेटी। बाबू, बाबू तू चिंता नहीं कर, नहीं घबरा, हमर टेंशन तिनको नहीं कर। अरे जब भगवान बेटी में जन्म देलखुन धरती पर तो जोरियो बंधन वहाँ लगेथुन, वहाँ लगेथुन। नहीं चिंता कर। और वो नहीं तो हम पढ़ल लिखल छी, खुद अपना पैर पर हम खड़ा होबे, केकरो सहारे नहीं रहबे, बुझला? आब तोहर विवाह कोना हेतौ? माय तू किया खाली शादी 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 केने छै? कि बेटी अकेले नहीं रह सके, अपना पैर पे खड़ा नहीं भ सके? अगर अपना पैर पे खड़ा भ जेबै तो 10 कोई हमरा कदम आबि के गिरते, 10 गो लड़का वाला। तू किया खाली शादी शादी केने छै? पहले आब हमरा अपना पैर पे खड़ा होय के हा, तकर बाद कुछ करे के हा। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब, अखनो अपना आरके समाज में एहन एहन दहेज लोभी छै जे कि दहेज के मांग करे छै, दहेज के मांग करे छै। बहुत बहुत हुनका सबके दहेज चाही। ई नहि देखै छै कि केकर स्थिति केहन है, केकर स्थिति नहि, गरीब हो अमीर हो। ओ सब तऽ गरीब के खून चूसि जाइ छै, खून तऽ चाहै छै कि चूसि लू। पर एहन किन्नो नहि होबाक चाही, किन्नो नहि, कि गरीब के बेटी के शादी नहि होतै, गरीब के बेटी जिंदगी भर कुमारे रहतै। गरीब के बेटी के हक नहि छै कि हमहूँ केकरो पुतोह बनिके केकरो घर में जाउ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि बिहारसँ दहेज प्रथा बंद करू। और जे नहि तऽ दहेज के खिलाफ हम आवाज उठेलियै, हर दीदी बहिन के कहै छी कि एनाहिते दहेज के खिलाफ आवाज उठाओ, तब बिहारसँ दहेज प्रथा बंद होते, बंद होते। नहि तऽ नहि आवाज उठेबै तऽ नहि तऽ सब दिन चलते रहतै दहेज प्रथा। ताहि दुआरे आवाज उठाओ।